ए देखियौ। लऽ एलियै? सब सामान लऽ एलियै खरीद कऽ। राखू राखू। सब चलि गेलै पूजा करऽ, आ हम घरमे पूजा करै छी तैयो हमरा लेट भऽ जाइ छै ने। कनी भीड़ छलै बाजारमे, बुझलियै कि नहि? ताहि सब दुआरे हम सामान कहने के एगो के ओरिया ओरिया के खरीदली हन, सबके सैंतली हन छिट्टा में, आ तब जाके टेम्पू पकड़ के एली हन। ये नहि कराय, कनी करू ने। चलू, बड़ लेट भऽ गेलै। ई कोन बेन लऽ एलियै हन? ई तार वाला जे बेन रहै से बेन के काज रहै छै ने। ए तऽ हम की जाने गेलियै, ओ तऽ माय हर साल जे रहै छलै बेचारी तऽ सब सामान के जे सिस्टम से खरीद के लबै छलै। हमरा की पता जे घुमाए वाला बेना के तऽ काम है। चलिए, अब वही में हम पूजा कऽ दै छियै। अब अथी नहि लेलियै, केलो के पत्ता नहि लेलियै, तऽ की करियै? बड़ महगा केरा देलकै, बुझलियै? पबनी तिहार में आमो देबे करै। लेलियै हन, 50 रुपए किलो देलकै आम। 50 रुपए किलो? हाँ। ला, 5 गो गिन के लाउ ने। धरू, एते नहि महगा बाजार से मत पूछियौ। कतेक लोक कऽ लेने होतै पूजा पाठ, बुझलियै? अहाँ जाइ छी तऽ ओन्हे सटि जाइ छी। फेर हमरा किया यहाँ ढेसा बजा रहली हन? आँय, ई अहाँके ने बुझैके चाही, महिलाके पबनी है तऽ सचेत रहबै पहिले से, कखनी की करबै की नहि। हमरा देलियै चिट्ठा, हम जाकऽ बाजारमे सामान सब या इकट्ठा कऽ के लेलहुँ। धागा दे, धागा कतऽ रखि देलियै? हर साल करबै हम बट के पूजन माँ, जागल रहतै मोरा भाग हे आहे। हर साल करबै हम बट के पूजन माँ, जागल रहतै मोरा भाग हे आहे। जे नया देलियै सावित्री के वरदान माँ, ओना हमरा दिया वरदान हे आहे। जे नया देलियै सावित्री के वरदान माँ, ओना हमरा दिया वरदान हे। हे बट महाराज, आइ हम तोर चौथा बार बट के पूजा कर रहल जा रहल छी। जे गलती होतो से हमरा से माफ करिहे, क्षमा कर दिअ हमरा। आउ, एतऽ बैसू अहाँ। बिना डोलाऊंगी ना बट महाराज को, बिना डोलाऊंगी ना, पूजा करूंगी ना बट महाराज को, पूजा करूंगी ना। कि हर साल, कि हर साल करूंगी बट सावित्री को महाराज को, पूजा करूंगी ना। एंतर हूँ, खड़ा हो जाता। हाँ, खड़ा हो जाओ। एनी में घूमू। हम अहाँके चरण पखारै छी, पंखा डलक छी, टीका लगा हमरा अहाँ सोहागिन के वरदान दे, बुझली ना? अपने से को पुजारन बनूंगी, अपने से को चरण में पखारूंगी, अपने से आशीर्वाद मिलूंगी, अपने से आशीर्वाद मिलूंगी। टीका लगे बैना बलम के, टीका लगे बैना, टीका लगे बैना सजन के, टीका लगे बैना। कि हर साल, कि हर साल करबै बट महाराजा सम जन के टीका लगे बैना। कि हर साल करबै पूजन माँ बट वृक्ष महाराज के टीका लगे बैना। चलू, आ ई प्रसाद सब जे छै अपना टोला मोहल्लामे सबटाके अहाँ दै अइयौ, बुझलियै ने? जतेक बूढ़ बूढ़ जे अपना अगल बगलमे अथी सब छथिन, दादी लगथिन, माय सब जे लगथिन, हुनका सबके चलू साथी, हम दे देबै। आ सबके पैर छू कऽ प्रणाम करू आ सब हमरा आशीर्वाद देथिन। ओ। बुझलियै? हँ, तऽ अहाँके माय जे रहै छलखिन तऽ हमरा सबके अङ्गना लऽ जाइ छलखिन, बगलमे जे जरलाही काकी सब तकरा सबके अङ्गनामे, तऽ ओ तऽ छथिन नहि। इएह से कहै कि घरमे एकटा जे है पुरान लोक रहे के चाही जे सब कुछ के विधि विधान के बारे में समझावे बुझावे है। नवका लोग सब की जाने गेले। हमरा जे समझदार छलै से खरीद कर लेलिए। चलू, की भऽ गेलै? एक साल अहाँ खरीद कऽ लेलियै आ जे भूलल बिसरल होतै से तऽ महाराज बट वृक्ष वृक्ष महाराज तऽ माफ कहिए देथिन। आगे बेर से कुछ नहि भूलब, बुझली ने? बहुते फूल उल सब नहि लेलियै, चाना सब लेबऽ पड़ै छै एहि सबमे, तऽ ओ सब अहाँ भूलि गेल छलियै की? ठीक। सारू छियो। हाँ, सारू। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। आइयो अहाँ तऽ पहिले अगुएल छी। ए अगुआल रहबै ना। अहाँ जकाँ पछुआल रहै छै। हमही कहलियै पछुआ गेलियै पूजा पाठ में। अखन ते हम पूजा करबा के हाँ आ तुरंत कहलियै कनि सारू से भेंट कऽ लै छियै। केहन काम काज अहाँके चलै है कंपनी में? एकदम नीक चलै है। बुझियौ खाली होली के अहाँ तऽ एको दिन एबो नहि करै छी भेंट घाट करै लए। हमरो पूजा फुर्सत करके रहतै खाली तब ना। अच्छा नहीं हमार सुने ना, रहू हमरा घर में खाना ना बनेले, खीर पूरी सब खा के जैथिन। ए आब कहलियै कनि भेंट करबै तऽ अहाँ खानो सबके व्यवस्था तब करू। पूजा पाठ के दिन में खते पीते नहीं तो नहाते चल जतै, खा लेथिन ना तऽ जैतन। बहुते खीर पूरी आर सब मिठाई आर बनल छै घर में। तऽ बन देखो खाली से सब बात नहीं है, बुझलियै कि नहीं रे? यहाँ एलहुँ हन हमरा घर पर तऽ खा पी के न जाउ, ओ पबनी के दिन है आइ। छै ने तऽ तहन लेकिन दिन है। अहाँ तऽ एहन भऽ गेलहुँ जे एको बेर अयबो नहि करै छियै जे साली केना छथिन आ नहि। जहिना अहाँके घर वाला बिजी रहैया काज में तहिना हमहूँ रहै छी बिजी। अहाँके तऽ बोलै बुझै के चाही जे पहिले बेर बर पूजा ये कर रहल छै हमर तोरा साली। नहीं का बियाह से त तू घूमी न अबै छै, आ त पुरान भऽ गेल, आब कहाँ जेतै? घर पथार है, बाल बच्चा है, सब है, सबके देखे पड़ै है। केना बर पूजा होइ छै से तऽ नहि बुझल हमरा छलै। टाइम मिलतै तहन ने। ओतऽ एलियै हन तऽ सब पूजै छलै। हाँ। आ तब ओतऽ हम देख कऽ पूजलियै। ओहिमे तऽ सब बता दै छै केना सेना करही। हाँ, ओहिमे एक दिन पहिले हमरा सब सामान आनि देलखिन। होशियार है अहाँके घर वाला। अखन तऽ की पूछै अहाँ के, अहाँ जकाँ बकलेल छै, छोटे मरद है ने तऽ कुट कुट के बुद्धि भरल है। फेर देखू हमरा अहाँ बकलेल नहि कहू। तऽ कथी कहू? आइये, हमरा जे कहबै सएह ने हम करबै। अहाँ कथी लए बात बात पर सारू भड़क जाइ छियै यौ? नहि से देखियौ ने मेहमान। कहलहुँ ने कखनो कतार के हमरा जे वैल्यू नहि रखै है, ए कुछो से कुछो कहि देलक, मन में तकलीफ भऽ जाइए सारू, की कहै छी? दीदी गीत आर गेलियै कि नहि? गेलियै। हाँ? हमर सास भऽ गेलै पूजा पाठ। पूजा पाठ अभी तऽ जेना मन तेना कलियै, अभी देखी तऽ भगवान के आशीर्वाद से ठीके कलियै। चलू एगो गाही नहि हमरा सामने। अच्छा करबै छौ? गा दियौ, गा दियौ, बढ़िआँ तऽ गा गाही गाही एगो गा दे। जो शौक है अहाँके मन में तऽ गा दियौ। गा दे ना, अगर गाही। कोनो सारू पूजा- तऽ अहाँ ओने की घुसै लए गेलहुँ? एने आउ ने यौ देखियौ। फैलमे। ओ इधरे आउ ना, इधरे आउ ना। उधरे आइ। गाही ने एगो गीत गाबी तऽ गाय उठाही। आउ। मन होइया पावन बालम संगे करती, मन होइया पावन बालम संगे करथिन, नहीं एले पिया हमार है सखी, नहीं एले पिया हमार। सासू गाही ने तऽ कथी भऽ गेलो, बालम तऽ सामने में हो, तऽ कथी ला बोलबै छी, ताहि दुआरे भुला गेल। केना करै छै? अरे लजा यहाँ किया छियै ये? ई बड़ लजगोतर है कान। खोलि के गाउ ना। आब एक राति दियोरो सब मन छेले पावन बालम संगे करे तो, मन छेले पावन बलम संगे करे तो, नहीं एलै सजना हमार हे, नहीं एलै सजना हमार हे। चलो सब आदमी खाना ना खा लिए। नहीं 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 नहीं, मिले के लेल आयल रहिए, जा रहल यो छी। मेहमान, ई कनियो शोभा दैया कि हाँ हमरा घर में आकर आ जा रहल छी बिना खैने पीने, नीक लागैया कनियो? नहीं दीदी भऽ गेलै। ई सब बात नहीं चले वाला है, खा पी के जाओ। सारू अहाँ सुनू ना, आ नहीं खा पिया अहाँ तऽ बात बुझिते छियै ना, नहीं, नहीं, ई काम की कते रहै कन हमरा सिर पर, ओहि दुआरे छुट्टी अरे हमरा नहि मिलै। अपने भैंसी भी सरे से भोकरै है, आई काम काज में लागल छै तें दुआरे नहीं हो। आय हमरा अच्छा नहि भऽ काम गेलै, है। भेंट घाट भऽ गेलै ना। कते आब जिद जाइके करै आब छी, जाबी। हमहूँ सब अपना बेरा कहिले जायब ना तऽ अहाँके दूरा पर पानियो नहि हेराय। कि दीदी आब एना दूसरा किया बेर करै एबै छी? तऽ रहबै। चलू ने। देखू साली, अहाँ के जे है खा पी के जाय पड़त, बुझलियै कि नहीं? दोसर बेर आयब सारू। तऽ, लेकिन दोसर अहाँ बेर अइबै। आइयै। दीदी के दूसरा लऽ बेर कऽ एबै तऽ अइबै। रहबै 2-4 दिन अपने। जीजाजी अहाँ दीदी के लऽ कऽ अइबै। चलू। फेर अहाँ बीकानेर भागि जायब, अहाँ नहि बुझल छै। अखन नहि जेबै। नहीं नहीं, चलू चलू खाना अच्छा, खाना। जाय दियौ, जाय दियौ आब, चलू गला मिले। चलू चलू जाइ छी। ठीक छै। नहीं मानै तऽ छी चलिए तऽ जब जाउ। रहबै ना जाओ, लेकिन हमरा सबसे अहाँ रुठि कऽ जा रहल छी, बुझली ना? नहीं नहीं, रुठि के किया जेबै? ये लो चल चल कऽ कऽ चल चल कऽ कऽ भागल जाइ छी ऊपर। जाउ आ मुँह नहि जुठलियै, भागल जाइ छी। कहलियै देखऽ जाइ छी तऽ भेंट गेलै दोसर चलै छी सारू। ठीक जाउ जाउ। बाय। नमस्कार नमस्कार। जा नमस्कार नमस्कार जा।